कथी धोबा देली गाय 100 रुपया खत्म। खत्म। तो इतना लाइक खसी के अथी नहीं छोड़बे है। Hey guys, welcome to my new blog. आइ चलि आयल छी हम, देख सकै छी अपने सब कतऽ, रेलवे स्टेशन। रेलवे स्टेशन घूमऽ मात्रे आयल छली कि जस्ट टिकटक बनाबे। टिकटक बना लेली, आब जाइ छी घरे। आइ घरे फेर ओहि मांस भात बनल, खसीके मांस, बहुत टेस्टी। अपने सबके नीक लागत ब्लॉग तऽ ब्लॉगमे जुड़ल रहू। चलू अगाड़ी बढ़ै छी। खोजरी स्टेशन। तऽ गाइस अखनी हम खोजरीएमे छियै आओर ई हमरा साथ हमर दोस्त है टकला। हाय कदी दोस्त। मिथिला चित्रकला, मिथिला पेंटिंग। मैनाथपुर 20 रुपया, एसी वाला के 100 रुपया, इनरवा 100 रुपया, एसी वाला 20 रुपया। सो ट्रेन के टाइम तऽ बुझि गेली, लेकिन ट्रेन पर हमरा चढ़ऽ के नहीं, खाली टाइम बुझऽ मात्र आयल छलियै। आइ तऽ दबा कऽ खेबै, एते भात खेबै, एते भात, एते मांस खेबै, एते तकर से जाइ छी माय। ये ये गर्दन में आईफोन देखी ना। बेचारे बेचारे केला ठुनकै छी, केला कनै छी हे? आँय? केला कनै छी? आईफोन तोरो, तू अपन आईफोन चला। तो गाइस हम हो गए भूत आ सोना कही लाइन नहीं कट गेल। घरे में छी चोरा कऽ, जे कि कोई बाहर निकलू तऽ कहते बौ बौ केहन करेलकै। तू तोरो ठीक करक है? हाँ। तो तोरो पाउडर लगबऽ पड़तौ। हाँ? हाँ। लगेबी पाउडर? तो चल लगा दी यार। सेंटर में इधर आ जा, बैठ बैठ, ला इधर, ला इधर, सीधा धुआं मार। तो इतना लाइक खसी के अथी नहीं छोड़बे है। अब तेज तेज छोड़ के बाद, छोड़ला के बाद पीछे घूम, पीछे हो जा, पीछे हो जा, पीछे हो जा। तोरा तऽ कनि बेसिए बेसी डालऽ पड़तौ, तोरा में कनि बेसिए बना देलहुँ कचरा। तो देख देख, देखता हूँ, देखता हूँ, मेरे भी नजर जा रहा है बच्चे। चल बोला। मम्मा जे भी है घर जनकपुर। नहीं। नहीं। कहिया? आई नहीं तो ला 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 ला। अंडा देती लागा। रुक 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 रुक। गदई रे तो भूत बना देली रे। ताकि त मानु त दुनु गोरा, ताकि दुनु गोरा हे। शेयर करा के पद है एना हाथ तो हमने हमने बना दो वीडियो तोहर। एना के पद है, एना के, एना के, एना के। तब ना तक आएगा तो परा। हां ठीक, और लगा दिया। नहीं, अब ठीक, अब ठीक। ये और लहसुन, मांस तू खेबी? मांस केला नहीं खेबी? मांस बुझली ना? खावे। पाउडर खिया जेतौ, पाउडर खिया जेतौ। हैं? तो लागल तऽ हम खेबी ना। हमरा लागल है तऽ हम खेबै तऽ हम हिसाब से खेबै ना। तो फाइनली हमारा मांस भात हो गया है रेडी और हम आ चुके हैं खाने के लिए। गाइस हम सब परेशान छी, घमौरी सब भूत बनल छी घरे। हम दुनू बाप बेटा आइ भूत बनि गेल छी, भूत बंगला बना देने छी घर के। अभी खाना खायब? अच्छा खायब, खायब तऽ हमहूँ खा लै छी। स्टार्ट करै छी जल्दी जल्दी खाइ। बंटी, ई बक्सामे कथी हौ? गुड़िया। ई बक्सामे गुड़िया मात्रे रखने छियै? कहाँ देखियौ। हो हो हो, एतेटा बक्सामे एकेटा गुड़िया? आँय। आ कहाँ ई छोटका गुड़िया हौ? कहाँ? एहि कदम घुमबी ना, मुँह कहाँ देखाय हौ? हो रह ई तू छोटका छी इधर, तोरा छोटका गुड़िया हो। एकरे जने बियाह करबे? कल एकरे जने बियाह तोरे ला रहतो सब दिना। रखने रहिए, बैग में धक रखी है। देखे छी ई चोरी अपन गुड़िया के बक्सा में धक रखने है। बाबू, हमरा घर के बच्चा सब अजीब है। हम एकटा वीडियो देखने रहिए जे बहुते बड़का बक्सा में एकेटा छौड़ा रहै, ओ गेल रहै कथी कहै छै मूड़न करबैके लागि लौआ। सो तकर बाद के बाद आइ हम देखलियै हम अपने घरमे एहन इंसान जे एतेटा बक्सामे एकेटा गुड़िया रखने है आ ओ बक्सा लऽ कऽ घूम रहल है। दाइ जाइ छियौ आब सीधे। पीछे रहते मारे बिहान नहीं देते। तऽ से तऽ टेम्पू वाला जानते ना। टेम्पू अखनो भेटतौ? तऽ टेम्पू भेट तऽ टेम्पू पर नहि जेबै तऽ कथी पैदले जेबै? नहीं तऽ टेम्पू अखनो भेटतौ। तऽ टेम्पू नहीं भेटतै, टेम्पू वाला के ढोआ नहीं कमाई क्या? साँझ तक लिखाने रहे है। कथी ढोआ दिली गाय? 100 रुपया। तो कहले 100 रुपया देबै। अच्छा 100 रुपया दिलकै। देख 100 रुपया देख, तू क्या रुपया दिले हमरा? हमरा कतौ से दियौ। खत्म। खत्म। हमरा तऽ देह में नोत नहीं तै में हम कते पाइ हम बुरा ले। कथी तऽ पाउडर तऽ कथी तऽ कथी तऽ कथी जे जे लोक कहै छै से नहि तऽ लगबै छै। लोक सब जे जे कहलको से सब खर्च कर लेलियै। तऽ लोक के तू बात केला करै छै? देख तऽ देह में तऽ घाव भऽ गेल छै, नोचते नोचते रहो। ओ अच्छा ले दादी, नीक से रहिहे, हम जा चुकी है ना। ले जाइ छियौ। नहीं गे टेम्पू से मोटरसाइकिल लेबै तब ने, मोटरसाइकिल से धर। अंकल हो, आइ हमरा सुनऽ में आयल कि तोरा 1 क्विंटल के माछ पड़लक। तू भगे चुके अंकल हो। आइ अंकल हो सुन तऽ हमहूँ छियै, हम छियै ने, हम जे छियै हमरा डर लगे है। आँय से कह, आँय नहीं देख तोरा में तू नहीं, तोरा खान 1 किलो अथी 1 क्विंटल के माछ पड़लक से हमरा हाँ या नहीं कहि दे ना। आँय नहीं कहबा?